नमस्कार, अहाँ देखै छी मिथिला समाचार। एगो बहुत बेसी खबर जे छै से गोदी मीडियामे आइकाल्हि ट्रेंड भऽ रहल छै। जेना लगै छै कि बिहार, यूपीके, महाराष्ट्र आ झारखण्डके इलेक्शन रहै तेनाहिए जे छै से पिछला 2-3 दिनसँ जहियासँ डोनाल्ड ट्रम्प जितलथि हँ, हमहूँ सोचलियै हँ ठीक छै, जीतलकथि भाय, बढ़िआँ बात छै। लेकिन गोदी मीडियाके जे छै से जेना छठि महापर्वके जे छै से मना रहल छै, तेनाहिए जे छै से अहाँके एखुनका गोदी मीडियाके प्रिंटिंग, प्रिंट मीडिया प्लस गोदी मीडिया जे छै से पूरा 1 पेजसँ लए कऽ 12 नम्बर पेज तक पूरा डोनाल्ड ट्रम्पके कहानी छापि रहल छै। कोनो मीडिया छापि रहल छै कि इलॉन मस्कके ट्रम्प विन, अहाँके केओ छापि रहल छै कि डोनाल्ड ट्रम्प जे है से डाउन छथि, स्टार वेल्स छथि, केओ डाउन पेपर कहि रहल छै the of America could be refuse, Economics Times कहि रहल छै, अनएक्सपेक्टेड फाइनेंशियल टाइम्स कहै छै जे छै से ट्रम्प क्लोज इन the second 2020। मतलब बहुत सारा खबर, come back is Trump in all come back, तमाम नेशनलसँ लए कऽ इंटरनेशनल खबरमे चलि रहल छै कि डोनाल्ड ट्रम्प जे छै से इतिहास रहल कि employ dollar what is the traffic. पूरा राजनीतिक किंग मेकरसँ लऽ कऽ ट्रम्पके राजनीति अमेरिकाके राष्ट्रपति पद उनके वापसके बाद दुनिया भरिमे असर पड़लै हँ। लेकिन ट्रम्पके किंग बनाने वाला शख्स के रहै, एहिपर हमसब बात करब। किंग मेकर के छलै? हम गोदी मीडियाके तऽ बात करबे करब। जे हिसाब गोदी मीडिया पिछला 2 दिनसँ जे हिसाब डोनाल्ड ट्रम्पके पूरा कैंपेन देखा रहल, जेना लागि रहल छै कि मोदिये जी जीतलखिन हँ, तेना मोदी प्लस डोनाल्ड ट्रम्पके दोस्ती यारीके कहानी चलल छै। पहिले हिन्दुस्तान टाइम्स हो, टाइम्स ऑफ इंडिया हो, या दैनिक भास्कर हो, दैनिक जागरण हो, प्रभात खबर, पूरा जे छै से अहाँके केओ जे छै रथपर बैसा कऽ इलॉन मस्क प्लस अहाँके ट्रम्पके कहानी चलल छै। केओ दुनूके याराना, मोदी जी आओर ट्रम्प जीके याराना चलि रहल छै। तऽ एहि बीचमे हमसब ई कहि रहल छी जे ई जे मुद्दा छै आओर काफी हॉट मुद्दा छै, अमेरिकाके राष्ट्रपति यदि केओ बनि गेलै तऽ ओहिसँ भारतके की फैसला हेतै, भारतके राजनीतिपर की असर पड़तै, प्लस एतुका मीडियाके की असर पड़तै, प्लस एतुका शेयर बाजारमे की निवेश पड़तै। आओर एगो आओर किंग मेकरके रोल छै एहिठमा इलॉन मस्कके। इलॉन मस्क जनिते छियै अहाँसब, हमसब एगो वीडियो बनेने रहौं अमीर लोक तलाक किया होइ छै, एहिसँ 1 महीना 1.5 महीना पहिने टाइटल रहै न्यूजके जे अमीरेके लोकके तलाक किया होइ छै। ओहिमे हमसब इलॉन मस्कके बारेमे पूरा हमसब कहने रहौं। इलॉन मस्क वएह छै, टेस्लाके मालिक छथि आओर हुनका बारेमे हमसब की कहब, हुनकर सम्पत्ति एहन छनि जतेक जे छै से मुकेश अम्बानी आओर अडानीके दुनूके जोड़ि देबै तऽ एतेक करोड़ रुपया हुनका पास छनि जे दुनूके जोड़लाके बादो इलॉन मस्कके प्रॉपर्टीके बात करू। 3 गो शादी केलथि, तीनूमे जे छै से डिवोर्स कहानी, बहुत सारा कहानी हमसब पिछला वाला वीडियोमे इलॉन मस्कके जीवनीसँ लेने रहौं, डिवोर्स वर्सेस लाइफ स्टाइल पर। तऽ ओहिपर हमसब एखन नहि जाइ छी। एखन हमसब बात करै छी जे इलॉन मस्क फेर एगो चीज कहलखिन हँ, जेना अमेरिका चुनावमे इलॉन मस्क किंग मेकर रहलखिन, लेकिन भारतमे ई चीज नहि होइ छै। यदि अम्बानी या अडानी कोनो भी पार्टीके हाथ थापि कऽ या एगो ट्वीट तक नहि कऽ सकैए बीजेपीके सङ्गे या कांग्रेसके सङ्गे, कोनो बिजनेसमैन इण्डियामे, कोनो बिजनेसमैन आइ तक इतिहास छै, कोनो बिजनेसमैन एना सपोर्ट नहि केलकै कोनो भी पोलिटिकल पार्टीके, भले कांग्रेसके राज रहै तऽ मनमोहन सिंहके सरकार या मोदीजीके सरकार, भले राहुल गांधी अम्बानी प्लस अडानीके बात कहै छथिन, सपोर्टिंग छै, लेकिन सोशल मीडिया पर खास करके प्लेटफॉर्म पर कोनो एहन इंडियाके उद्योगपति, भले रतन टाटा किया नहि रहथि, भले ओ मुकेश अम्बानी अडानी किया नहि रहै, कोनो पोलिटिकल पार्टी आइ तक कोनो भी पोलिटिकल पार्टीके सपोर्ट खुलेआम नहि करै छै, नहि ट्वीट करै छै। लेकिन इलॉन मस्क अमेरिकाके इलेक्शनमे बहुत बड़ा किंग मेकर रहलखिन, हुनकर पूरा विस्तार पर अमेरिका बात करब। लेकिन फेर जे छै से एगो आओर बयान देलखिन हँ काल्हि एखना संध्याकालीन, ओ आब कहै छथिन जे कनाडामे की हेतै, कनाडामे जे ट्रूडोके सरकार छै चलि जेतै अगिला इलेक्शनमे। एगो आओर भविष्यवाणी केलखिन अपन पोस्टमे, द प्रेडिक्शन केलखिन हँ, the prepare to face the election challenge the previous followers and Conservative part of the जगमेसी the new democratic party. अब लिअ जे ट्रेंड कहलखिन जे ट्रम्पके सरकार बनि जेतै, ट्रम्पके सरकार बनि गेलै। आब ई कहै छथिन कि भाइ कनाडामे जे एखनुका जे राष्ट्रपति छथि ओ जे छै से टाइ टाइ फिक्स भऽ जेता, जेनाकि हुनकर पिछला भविष्यवाणी भेलै। तऽ ट्रम्पके ई बातके प्लस ट्रम्प जे अपन भाषण जे देलखिन, 5 मिनटके जे भाषण देलखिन जीतलाके बाद, ओहिमे जे छै से बार बार C O C M C T S U S A के जे छै से ट्रम्प जे छै से हैशटैग केलखिन, प्लस इलॉन मस्कके दोस्तके बात शेयर केलखिन, दुनिआँके जता देलखिन जे अमेरिकाके लेल ओ कतेक बड़का हैसियत छथि, सी टी ओ यानी चीफ टेक्नोलॉजी ऑफिसर जैसे कि वो काफ़ी बड़ा हो सकते हैं। मस्क के बारे में कहलखिन अपना प्लेटफॉर्म एक्स पर ट्विटर बहुत तारीफ केलखिन। तऽ डोनाल्ड ट्रम्पके तारीफ केलासँ इलोन मस्क की बेनिफिट भेलै? इलोन मस्कके राताराति अहाँके सेम डेमे परसू खुना 14% अहाँके जे छै टेस्ला कम्पनीके शेयर बढ़ा जे छै सीधा 22,000सँ रहै 24,000 समथिंग हो गेलै। टोटल ग्रोथके बात करबै एगो शेयरके भेल 14%के बेनिफिट भऽ गेलै। खाली डोनाल्ड ट्रम्प इलोन मस्कके बड़ाइ कऽ देलखिन, इलोन मस्क टेस्लाके शेयर बाजारमे सीधा बूम भऽ गेलै। इलोन मस्कके शानदार इंसान बहुत प्रशंसा केलखिन, बहुत शेयर पेश केलखिन, वैसा कोन यूज रूस जे ओ काज केलखिन ई बात तऽ सही छै। इलोन मस्क जे काज केलकै से दोसर रोज निकालि सकै अमेरिका, इएह वजह छै कि नया मस्क नया सितारा ओ बहुत पोस्ट केलखिन Donald Trump. Elon is a super genius, you have to protect the genius, he do not have many thumb, the Trump will be prepare Musk work. बहुत लोग अपन टिप्पणी करै छै, अपन प्रधानमंत्री होइ छै या राष्ट्रपति होइ छै या अपन सोशल मीडिया से बहुत सोचि समझि कऽ करै छै ट्वीट, लेकिन एते बड़ाइ प्लस इलोन मस्क लाखों करोड़ रुपया इलोन मस्क चुनाव खर्चा केलखिन इलोन मस्क अपना दिसनसँ, आओर ओहि चुनावके ई फायदा भेलै इलोन मस्कके टेस्ला कम्पनीके चुनावके ई फायदा भेलै जे अहाँके सीधा जे छै से टेस्लाके खाली डोनाल्ड ट्रम्प अमेरिकाके राष्ट्रपति बनै जे छै से एखन तक शपथ लेता 20 जनवरीके, लेकिन जे अहाँके 277 सीट जे हुनकर जीतलखिन हँ ओ कयलासँ टेस्ला कम्पनी जे छै से अहाँ सीधा जे छै से अहाँके 14% ग्रोथ भेलै। एगो पब्लिक प्लेटफॉर्म तऽ हमसब फेर वएह लाइन कहै छी जे एगो पब्लिक प्लेटफॉर्मसँ डोनेट कए कऽ कोनो भी कम्पनीके डायरेक्टरके कहनाइ कहबे केलहुँ जतेक प्रॉपर्टी अहाँके इलोन मस्क छै ओतेक धीरू भाई अम्बानीके आ प्लस अहाँके मुकेश अम्बानी प्लस जे छै से अहाँके अडानीके नहि छै, जतेक अहाँके इलोन मस्क अपन शेयर छै। पिछला लाइफ स्टाइलमे कहलियै रहौँ कि हुनकर लाइफ स्टाइल छै आ बहुत सारा ट्रम्पके जे प्रोफाइलके बात करी उचित व्यक्ति भेटलै हँ अमेरिकाके बढ़िआँ बात छै, लेकिन एतेक गोदी मीडिया हम stream media plus print media गोदी मीडिया एतेक भाव किया दए रहल छै अमेरिकाके राष्ट्रपतिके समझमे नहि अबै छै। सङ्गे सङ्गे इहो हम ई चीज कहब जे अमेरिकामे यदि राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्प बनलै हँ तऽ विदेशमे खलबली मचल छै, जेनाकि ईरान, जेनाकि चीन, जेनाकि पाकिस्तानमे खलबली मचल छै। तऽ खलबली मचल जे छै से ओ एहि दुआरे किएकि ओ हिन्दू धर्मनिरपेक्ष कॉपरेट करै छथिन। सङ्गे सङ्गे कनाडामे जे हिन्दू पर मन्दिर पर हमला भेलै ओहो पर भारत सरकार ऑलरेडी जतन केलखिन। यदि अहाँ हल्कामे लऽ रहल छी डोनाल्ड ट्रम्पके तऽ हल्कामे लैके बात नहि छै, किएकि जे हिसाबे पिछला हुनकर क्रियाकाल रहलै, जे हिसाबे हुनकर कार्यचरित्र रहलै ओतेक, लेकिन हुनकामे एगो टैलेंट छै जे ओ कहै छथिन ओ करै छथिन। जेनाकि पिछला हुनकर इलेक्शनमे अबैके बाद तक हुनकर अयलाके बाद जे हिसाबे डोनाल्ड ट्रम्प जे चीज कहलखिन सोशल मीडिया पर या फिर पब्लिक डोमेनमे ओ चीज जे छै से पूरा भेलै। कमला हैरिस 227 227 सीट भेटलनि, सेकंड पोजिशन रहलै, भारतीय मूलके रहै तमिलनाडुसँ। लेकिन हमसब ई किंग मेकरके नाम एहि दुआरे कहलहुँ कि कोनो भी पोलिटिकल पार्टी, कोनो भी इण्डियाके पोलिटिकल पार्टी अहाँके एहि हिसाबे कोनो भी बिजनेसमैनके नहि नाम लै छै आ नहि बिजनेसमैन कोनो ओहि हिसाबे सपोर्ट करै छै। लेकिन इलोन मस्क जे केलकै, जे करोड़ो अरबो रुपैआ जे छै से इन्वेस्ट कए कऽ प्रचार जेकि अहाँके डोनाल्ड ट्रम्प खुद कहलखिन अपन प्रेस कॉन्फ्रेंसमे जे छै से ई दोस्ती यारीके की मतलब छै, रैली तक अटेंड केलखिन, बड़ा जिम्मेदारी के बात दोहरेलखिन हँ। सबसे नजर ये बात है कि ट्रम्प राज में मस्त की मौज कैसे होने वाले, तो वेबसाइट सत्य हिंदी के संपादक अपन एक्स पर पोस्ट करें छथि कि एलन मस्क के तारीफ पता नहीं क्या लिख रहे थे, एलन ने कोई जुआ नहीं खेला था, उन्हें सोच समझ के दाव लगाया। तो ई बात सही छै, कोनो भी बिजनेसमैन यदि 1 रुपया खर्चा करै छै, लाखों करोड़ रुपया खर्चा करै छै, तऽ किछु ने किछु सोचि कऽ करै छै। आ एलन मस्क यदि एहि चीजके प्लेटफॉर्म पर केलकै हँ, ट्रम्पके चुनाव प्रचारमे खर्चा केलकै हँ, तऽ ओकर चुनावी मर्यादामे रहि कऽ तऽ ओकर बेनिफिट भेटै टेस्लाके, जाहि दुआरे टेस्लाके शेयर छै 14% सीधा जे छै से बूम भऽ गेलै, जे 22,032 रुपैआके शेयर अछि 24,000 पार भऽ गेलै। दोस्ती यारी ठीक छै, लेकिन डोनाल्ड ट्रम्पके अमेरिकामे बनलासँ किछु देश आइ रूसो जे छै से अपन कहलकै हँ प्रेस कॉन्फ्रेंस जे रूस पहिने अहाँके अथी कहैत रहै। सङ्गे सङ्गे ई यदि बात कहल जाय तऽ इण्डियाके नजरियासँ नहि कोनो बेनिफिट खास छै, नहि कोनो कम छै आ नहि बेसी अन्तर पड़ैवला छै, कियाकि पिछला ओकर क्रियाकाल हुनका यदि देखल जाय तऽ कोनो एहन इण्डिया पर असर नहि पड़लै हँ। सङ्गे सङ्गे पाकिस्तान, चीन आ रूस सङ्गे एकरा पर किछु ने किछु असर पड़तै। एहि दुआरे धर्मनिरपेक्ष या साम्प्रदायिक ताकत या तमाम एटॉमिक पावरके बावजूद अमेरिकाके ताकत कोनो केओ नहि छै। अमेरिका सिटीजनसँ बढ़िआँ, लेकिन जे 2-3 गो पॉइंट पर डोनाल्ड ट्रम्प जे हाईलाइटेड केलखिन हँ राजनीतिक मुद्दामे, सबसँ पहिला hospitalise plus energy level plus अहाँके जे छै से अहाँके हिन्दूके विस्थापितवला जे चोरा नुकाके जे अमेरिकामे लोक जाइ छै ओहिपर कार्रवाइ, तऽ ओहिपर कहीं ने कहीं किछु ने किछु असर पड़तै। लेकिन इन्वेस्टमेंटके बात करू तऽ इलॉन मस्क 1.3 बिलियन पैसा इन्वेस्ट केलकै अहाँके एहि इलेक्शनमे। तऽ आब कहीं ने कहीं एहिसँ वएह बात करै छी, दोस्ती यारी अपना जगह पर छै। कोनो भी बिजनेसमैन यदि अपन पैसा लाखों करोड़ रुपैआमे फँसबै छै तऽ कहीं ने कहीं ओकर मकसद होइ छै आ कहीं ने कहीं ओहिमे रहै छै। तऽ इलॉन मस्क ओतेक नहि हेलियौ, हल्कामे लियौ। कैलिफोर्नियासँ लऽ कऽ बहुत जगह छै, 12 गो केस हुनका पर दर्ज छै। बहुत सारा इलॉन मस्क चुनावी कमिटीके खिलाफ। आब जो बाइडन विदा या ट्रम्प की चाय जाहिर छै कि मामला ठण्डा बस्तामे जेतै। लेकिन मामला भारतमे एहि दुआरे हमसभ कहै छी, भारतमे नेता या कारोबारी सरकारके समर्थनमे एहन एतेक हाथ धोइके पाछू नहि पड़ै छै, नहि ओतेक एजेंसी हाथ धोइके सपोर्टमे लगै छै आ बाइडनके वापस लऽ जाइ छै। मीडिया रिपोर्टके जे छपै छै से चलि जाइ छै, साफ सुथरा भऽ जाइ छै। लेकिन की मामला छै, एते लाखों करोड़ रुपया इन्वेस्टमेंटके की मकसद छै, ओ तऽ आबैवला दिनमे तय करत। लेकिन आइके डेटमे गोदी मीडिया खूब सेलिब्रेशन कऽ रहल छै। मिडिल क्लास परिवारके स्थिति गोदी मीडिया नहि देखल छै। मिडिल क्लास परिवारके 80 रुपये टमाटर, 90, 100 रुपये फूलकोबी या तेलके दाम देख लियौ, नॉर्मल डेके देख लियौ। जे बाँकी यदि महगाइ भत्ताके यदि बात करबै तऽ जे महगाइ अहाँके सितम्बरसँ लए कऽ अक्टूबर तक जे महगाइ लगातार बढ़लै हँ अहाँके हर सेगमेंटमे, भले अहाँके रिचार्जसँ लऽ कऽ जनरल जे इलेक्ट्रॉनिक्सके सामानसँ लऽ कऽ बात कऽ लियौ, तऽ लोकके ओहिसँ मतलब छै। लेकिन ई जे इलेक्शन भेलै हँ, ई जे इलेक्शन जीतलखिन हँ डोनाल्ड ट्रम्प, कहीं ने कहीं भारतके मीडिया जेना लगै छै कि यूपी आ बिहार महाराष्ट्रमे चुनाव नहि छै, जेना लगलै कि अमेरिकाके चुनाव इंडिया जीत गेलै हँ, ताहि हिसाबे गोदी मीडिया एकरा पूर्ण रूपसँ ट्राइ केलकै हँ। लेकिन एहिसँ भारतके मिडिल क्लास परिवारके की बेनिफिट छै? मिडिल परिवारके जे 40 रुपैआमे थाली रहै से 70 रुपैआमे भऽ गेलै, जे 120 रुपैआके तेल रहै ओ 150 रुपैआके भऽ गेलै, जे 50 रुपैआके सब्जी रहै ओ 80 रुपैआ भऽ गेलै। कमसँ कम मीडियाके इहो काज छै कमसँ कम दैनिक जीवन देखेनाइ। लेकिन अमेरिकाके चुनाव अमेरिकाके मुबारक हो, लेकिन अमेरिकाके चुनावके एहि हिसाबसँ प्रिंट मीडिया या गोदी मीडिया एहि हिसाबसँ देखा रहल छै जेना जे छै कोनो जे छै से चीनसँ लड़ाइ भारत फतेह कऽ लेलकै या पाकिस्तानसँ लड़ाइ आदमी फतेह कऽ लेलकै, ताहि टाइपके जे छै से अहाँके बयानबाजी चलि रहल छै सूत्रोके हवालेसँ प्लस विशेष सूत्रोके हवालेसँ। प्लस आब प्रधानमंत्रीके वाइस प्रेसिडेंटके बनतै, हुनकर पी ए के बनतै, हुनकर रक्षा मंत्रालयके बनतै, अखन डिस्कस एहिपर चलि रहल छै। लेकिन डिस्कस महाराष्ट्रमे की भऽ रहल छै, महाराष्ट्रके इलेक्शनमे कैम्पन शरद पवार राजनीतिक पार्टीसँ इस्तीफा देलखिन हँ, सङ्गे झारखण्डमे की भऽ रहल छै, एहिपर मीडियाके पावर समय कम छै। मीडियाके पावर छै अमेरिकाके राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्पके वाहवाही करैके। लेकिन देखैवला बात यऽ, आगेवला भविष्य तय करत जे ई जे किंग मेकर जे रहलखिन इलॉन मस्क, टेस्लाके चेयरमैन आ सङ्गे सङ्गे सी ई ओ आओर टेस्लाके वर्सेस डोनाल्ड ट्रम्पके जे दुनू गोटाके जे लाखों करोड़ों रुपैआके इन्वेस्टमेंट छै, एकर परिणाम की हेतै? हँ, टेस्लाके कहबै तऽ 14%के तुरन्त सेम डेमे 14%के ग्रोथ भेट गेलै। जे 22,000 रुपैआके शेयर रहै से सीधा एगो शेयर अहाँके 3,000 24,000 समथिंगके भऽ गेलै हँ। तऽ कहीं ने कहीं 14%के 1.3 बिलियनके बेनिफिटो भेलै हँ। भारतमे निवेशमे की फायदा हेतै? CNBC के की फायदा हेतै? भारतके टेस्ला कार मैन्युफैक्चरिंग के अलावा सेटेलाइट बिजनेसमे, ब्रॉडबैंड सर्विसेजमे अमेरिका की ओकरा बढ़ेतै? ओहिसँ ओकर मार्केटिंग कते बढ़तै? केओ कहबे करू, बिजनेसमे यदि 1 रुपैआ कोनो भी मार्केटिंगमे लगबै छै तऽ ओकरा सोचि समझि कऽ लगबै छै। लेकिन देखैवला बात यऽ जे इलॉन मस्क आओर डोनाल्ड ट्रम्पके दोस्ती यारीमे कते रहत, कते मजबूत रहत आ कते काल तक रहत आ कते दिन तक रहत, लेकिन एहिपर हमरा सबके खबर लागत। लेकिन दोसर जे एगो आओर जे कहि देलखिन, एगो आओर जे छै से जे हिसाबे कहलखिन जे अपन कनाडाके राष्ट्रपति टोरेंटो हारि जेथिन, नया सरकार बनतै कनाडामे। तऽ देखैवला बात छै, इलॉन मस्क आइके डेटमे भए सकैए अगिला इलेक्शनमे कहीं इलॉन मस्क राष्ट्रपतियो चुनावमे लड़ता, जाहि हिसाबे हुनकर फेवर देखा रहल छै, जाहि हिसाबे डोनाल्ड ट्रम्प हुनका देलखिन। देखैवला बात यऽ जे इलॉन मस्क एहि पाछूमे की तजुर्बा छै, किंग मेकरके रोल जे हिसाबे लेलखिन हँ। लेकिन अबैवला मार्केटमे गोदी मीडियाके प्लस एस टी मीडिया जे हिसाबे पिछला 24 48 घंटामे जे हिसाबे ट्रम्पके एकदम हाई रेट केलकै हँ, देखैवला बात यऽ कि आगू की हैत। लेकिन सङ्गे सङ्गे भारतमे की भऽ रहल छै, अहाँके देशमे की भऽ रहल छै, अहाँके रोजी रोटीपर की भऽ रहल छै, गोदी मीडिया पर बेरोजगारी पर की, शिक्षा पर की भऽ रहल छै, ओहिपर तऽ कोनो बाते नहि। अखन गोदी मीडिया सेलिब्रेशन मना रहल छै, भाई डोनाल्ड ट्रम्प एक बार फिर से ट्रम्प सरकार। ठीक छै, धन्यवाद। ई रहै special episode Donald Trump versus Elon Musk दोस्ती यारीके कहानी आ सङ्गे सङ्गे राष्ट्रपति बनलाके बाद गोदी मीडियाके ई जे भऽ रहल छै ओहिपर कहानी। धन्यवाद सब गोटाके, फेर भेटै छै किछु आओर खबरके। अहाँ देखैत रहू मिथिला समाचार। धन्यवाद, जय मिथिला, जय बिहार।